रुपैआ आँय कोनो फोकट के रुपैआ मांगै छियै गाड़ी के रुपैआ मांगै छै गाड़ी जे कछने छलै से वाला रुपैआ मांगै छियै भीख मांगै छियै ओकरा बाप माय से बजा धोछिया कऽ कहिया बेला कही बाप भाई के फोन करता कही रुपैआ दैला कही रुपैआ दैला अगे हम तऽ कहैत कहैत थाकि गेलियौ बुझलही ना कथी बदल खसवा तू कहैत कहैत थाकबी कथी कहबी तोरा बुते नहि कुछो होय वाला छौ हमरे बुते सीधा होतै मौगी बजा ओकरा बजा बैठखौकी के बेटी के कथी के हल्ला छी? आँय? कथी के हल्ला छी अहाँ? कथी के हल्ला छै देख। मोटरसाइकिल जे गछने छौ बाप से किया ने कहै छी फोन कऽ के दैला या तऽ मोटरसाइकिल दो हमरा बेटा के आ नहि तऽ कही रुपैआ देतो मोटरसाइकिल खल्लर घुसल छै बाप के खल्लर तऽ हिनकारा घुसल छै देखी। हिनकारा सबके खल्लर घुसल ए, छै इएह झोपड़ दोसर सास नहीं लागी दोसर सास नहीं लागी झोटा पकड़ के हम पोटा बाहर कऽ देबो धचिया हमहूँ दोसर पुतोह आँय? नहीं लागी जे कहि देलियै मिचार हन का मिचार हाँ बुझि देखबी रहल। तू तू देखबी? देखबी ही तू देखबी? बुढ़वा छौ हे, ताहि दुआरे हम इज्जत करै हे। छी अखने तऽ हम धऽ कऽ हम कम से कम सास ससुर के इज्जत कर कथी के इज्जत बुला ना कथी के इज्जत तू हमरा माय बाप के गारि देबो है तऽ आँय? देबौ तू नहि। भगवान है तऽ छौ, किया हमर गछलको? माय बाप कथी किया फेकल गछलको? छै? किया आँय? गछलको? फेकल छै आँय? किया गछल तू किया ठकलो किया ठकलो दुनू प्राणी हमरा माय के बाप के? जगह हमरा आँय? बेटा के रिश्ता लागै छलै बेटा हम करे नहि छली हाँ। कहै छलै कि ई देतै ओ देतै तऽ कतऽ से कपान हमरा बथा गेल एकटा सुंदर इएह नहि झोपड़ी ऊपर से पर। मोटरसाइकिल हमरा इएह दे झोपड़ी पर। आ झोपड़ी है तऽ की भऽ गेल हाँ। झोपड़ी है तऽ की इहे बेटा के महल है बियाह करे के रहै तऽ इहे कहती, महल है। हमर बेटा 50,000 के महीना कमाई तऽ यार नहि तऽ की हाँ। कमाइ है नहि तऽ तऽ की तोरा भूखले रखने छिया भूखले छ हैं नुआ नहि पहिने छ तो तोरा दहेज नहीं देलका 2.5 लाख रुपया लेल हो इहे झोपड़ पट्टी पर आ पचास- आ, बाप रे बेटा बाप। बेटा हैं? ठेला ठेलै छौ तऽ ओहि जाके जमाना में हमर हैं? बियाह 10,000 के भेल। महीना कमाइ छै। तऽ देखियौ हैं? एक एकरा भरि के के- ढोलना हमरा देलक एक भरि के ओहि जमाना में हमरा बियाह भेल तऽ एक भरि के ढोलना हाँ। आ ई धचिया के एकटा तऽ चांदियो ने देलकै टलहो ने देलकै आ हमर- टलहो ने देलकै आ तोरा ए। उपजा जे छल हाँ। ताहि दुआरे हैया ही तर पितर के लऽ कऽ हाँ, तऽ कथी आ करतै? अथी बाजार कथी में करतै चढ़ा जतने देबो। गुड़ देबही ततने मीठ ना होतौ ए, जतने ततने- चीनी देबही ततने ना मीठ होतौ जतने चीनी देबही ततने ना मीठ होतौ नहि। कतऽ से देबो सोना चांदी कतऽ कतऽ से देब जा हमर बेटी बेटा छै। हमर बेटा ठेला खींचै छै ना ठेला खींचै छै। ना, रिक्शा चला हमर बेटा कारिये है कलहा सोना है करके करके काम नहीं बेटा करके सोना बेटा है। होइ छै हाँ हमहूँ बेटी बेटी छी हाँ, बेटी बेटी से सब हम कुछो न जानी कथी बाप न के जानी? चाहे भाई के फोन कर आ कही हमर जे मोटरसाइकिल तोहर बेचने छै कर्जा बेटा खैने का छौ। तोहर कर्जा खैने कर्जा छौ ने खाइ भाई छै तऽ की हैं? नहीं तऽ घर से निकल निकल से ए, बाहर। घर से बाहर हम निकल ओ पुतहु निकल घर से बाहर आ। हम ओ देख लही पुतहु बदर नहि खसुआ ने तऽ लागी। तोरे मारि देबो देखै बहु छली। पता केहन घर में बियाह केला केहन खानदान में हैं हमरा कने ए, भेलू नहीं हमर हमरा बात की मानै कहै छै की कहै छै हमरा हैं तऽ केकरा कहे दोसर के ओहि पड़ोसी के अगुआ जाके जे कहियै? छै अगुआ हँ ओकरा नीक नहि हेतै सबटा ओ अगुआ करेलक तोरा नीक हता ने देखी, जे देखै बेटा छी, बच्चा देखै छी। छौ बेटा बच्चा छौ जे बेटा के जनमल हो आ ओकर जते पोसै से लऽ के पढ़बै लिखबै तक खर्चा कैल हो एगो से बात कहै छै डायरी तऽ पर देखी कए गो लिखैत बात गेलो जे कहै छै। बेटी वाली से लेबै बाप के तऽ भीख दौड़े मांगना। दौड़े चप्पल खिया गेल छल भीख मांगना। बाप के चप्पल आइ खिया हमरा गेल बाप के छला। चप्पलो खिया आँय, गेलै ने, माय तऽ के गर्व से कनैत पैसा कनैत गिनलकै। माय के जब कनैत बियाह कनैत नहि होइ छलै मोतिया बेटी बीन के के तऽ कहै छलै बाबू भैया गोर लगै छी दैया मैया गोर लगै छी हमर बेटी के केना बियाह होतै अहाँ सब भार उतारि लिअ नहि। अहाँ सब पार उतारि हमर लिअ बाप तऽ आ जब गाला उतारि लिअ लेला तऽ बिहो रानी लेला भऽ गेल लेला बेटी बेचै छियै लेला और नहि तऽ की बाप रे हाँ, बा आब किया नहि करबै छमर छमर हाँ। हमर सैया भेलै कत वाला हम तऽ नंगटे नचबै रे नंगटे हाँ। नचै छै नाच नाच नंगटे नचैया बेटा के नहि कहै छियै ए। बेटा के जे कहि देबै हाँ, तऽ तोरा तऽ पता सीधे चला गेल। ट्रेन पकड़तै हाँ। हँ असपरेश गाड़ी आ एतौ आ सीधे धऽ कऽ ठुरि देतौ ए, एकरा तऽ बढ़िया से ढाव तोड़ि दितियै ढाव तोड़ि दितियै तोड़ि दितियै देखी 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 देखै छी देखै छी देखै छी देखै छी एकै उड़ाइठ लाठी देबो मारल उड़ाइठ सुताइए देबै। उड़ाइठ देबो धोतिया कहीं कह आँय आ ना झाड़ू से सबके झाड़ि देखै छी झाड़ू देखै छी देखै झाड़ि देबो। झाड़ू घंटा देखै देख लही आँय। ई ने बुझही कि हमर डाँड़ झुकल है हम कुबरी छियै तै के मतलब जे मन है से हम कुबरिये छै तैयो देखै छी कुदकै छियै दौड़ै छियै हाँ। हाँ, घरे नहीं दौड़ नहीं नहीं दौड़ नहीं नहीं ना बूढ़ में तो चार दांत के छै, आ जुआन में तो और 16 दांत के हम चल रहीते खेलाड़ तऽ अपने छै गे सब रंग सब कलर के भर अपने छै सब अथी के भर अपने तोहर माय छौ तोहर खानदान छौ सब तेहने छै कथी ला मुँह लगबै छी आँय लबा नहि लगा एकरा से मुँह हाँ नहीं लगाल कर जा हाँ आय रुपया ठीक नहीं छल छै। बेटा बच्चा छल हो नहीं लगेबै आँय, मुँह। तो पहले तू कहतो रहे जे एते ल लेबो तब एते में हम बेटा के बेचबो बेटे के भरोसे नहीं देतै ना। गई बापे लोहिना के पैर पकड़ ले। हाँ हाँ, आ उधार कर दिया हाँ, हम उधार कर दिया, हाँ, उधार कर उधार दिया। कर दिया। मर्दावा जहिना हम तू छले तेहने तेहने तऽ बियाह भऽ गेलै तोरा रहते बाप माय के देरी हाँ। निपैत रहते कतौ निपैत रहते बाप माय के ए, देरी ककरो संगे उधरि गेल रहितै हाँ आउ नहि तऽ की चल चल हम घर में आब नहीं रहब। छौड़ा के फोन कऽ कऽ कहबे हमरा करबै। बीपी के शिकायत है जखने ज्यादे बजै छी करे नहीं बात ओ 50,000 रुपया की देतौ तोरा किछु भऽ जेतौ तऽ हमरा जे छै से 50 के बदलामे 1 लाख खर्चा भऽ जायत गई ई धोचिया पूछ। बजाबै है तब ना बजै छी, बजैत बजैत भाट भऽ जाइ छी, ठोटा सुखाई है। चल बज खसा नहीं रह जो कहूँ जो, जाइ छियै। हमहूँ जाइ छी कनी बात। केहन समय आ गेलै, लोग सब जते दै है ओते में खुश नहीं रहे, और आरा के ले है लड़की वाला से, लड़की वाला जेते कहाँ से? कथी बाजै कैसनी जाइ छी? काकी? हाँ, की बाजै जाइ छी? अरे की बजे जेबै, ई जे है कुबरी काकी जे है कन। हाँ। कुबरी काकी अपना पुतौआ के कते सताबै है के, कते मारे पीटे है कन, उलहन दे किया के के जे दहेज देलक वएह ओकरा से मन नहीं भरलै। एना सुनते बौआ, ओ कोनो बेजा नहि कहै छै। कथी बेजा नहि कहै की छै? आ कुबरी बुढ़िया जे गछना रहे। हाँ। से देतै ने बेटाके, कनिएटा से जनमेलकै, पोसलकै, पाललकै, पढ़ेलकै, लिखेलकै, बड़का बनेलकै, तऽ पैसा नहि लेतै तऽ घरेसँ करता। ओ यानी कि दूसरे के दूसरे बलबूते बेटा के जन्मेलकै कि बेटा के जन्माबै छी, पढ़ाबै लिखै छी, आ केकरो बेटी वाला गरीब के ओकरा कंठ दबा के 5 लाख 10 लाख रुपया लेबै आ नहि देतै तऽ ओकरा बेटी के परेशानी नहि, तोहर मन करबै। अब बेटो के बियाह ई मे नीक छै? घरेसँ करता। हाँ? हाँ? नीक छै, नीक छै। अगर केकरो कनी धन नीक लगे बात बोल धनवान ने। किया कहलाबै लोक सबके, हमरा ई नीक नहि बात। समझ में आबै है। सरकारो कहै छै कि अथी दहेज लेना देना बंद करो, भ्रूण जो ने हत्या तोही बंद बंद करो। कए दिए। आई ओ ना करे है कि हम अड़ा के लेब काल्हि होके और आज देखले देखते कि नहीं हमरो बेटा के इतने कम देलक ना, अब हम अपना पुतोह के दबाव दै छी, हमरो दियौ एते। तहिना तऽ देखले देखते सीखते ना गे। अरे सुन तऽ, चारो दुनिया के ठीका तोही लेने छी, चारो दुनिया के ठीका। कि हम कथी ला चारो ठीका लेबै? टेंशन तोरे हम कथी ला छौ। ठीका लेबै हैं? हमरा कहैके मतलब है कि जे देलकै बस आ उएह में संतुष्ट हो जाओ ना, कथी ला बेचारी के अरे गाड़ी सताबै है? गछना रे, तोरा गाड़ी देतै ने नहि? अब गरीब आदमी है। नहीं, नहीं नहीं, अब रोक देतै, तिरै ओकरा के तब। ओकरा बेटी के मारि देतै। नहि गछतियै, कहतियै नहि करबो, आ गछलकै तऽ दिअ पड़तै ने। 10 गोरामे बाप रे गछना बाप। छै तब ने कहै छै। सही में कहे के न, बेटी वाला केतबो बेटा वाला के दऽ देतै ने तैयो कहते कि कुछ देबे नहीं कलक, कुछ देबे नहीं कलक, हमर बेटा ओनाहिते ए है। बाप रे, ए, से लोग आया सौंसे दुनिया के ठिक्का तोरे कपार पर छौ। और कब ई दहेज हमारा समाज से बंद होते पता नहीं। ओकर बाप गछने, भाई गछने मोटरसाइकिल, तऽ मोटरसाइकिल ओकर नाना देतै, दादा देतै मोटरसाइकिल, की बुझै? की भेल दाइ गै? की कहै छै दाइ, बेटाके बियाह केली शौक से, एते राजमे राजि के कहली कि धूमधाम से बेटाके बियाह केली, तऽ रुपैआ नगदी जे छलै बाकी से तऽ देबे केलक, मोटरसाइकिल गछने छल से मोटरसाइकिल नहि दऽ रहल है। हमरा बड़ा शौक लगैए कि बेटाके मोटरसाइकिल दी तऽ अपना नैहरा जैती आ मोटरसाइकिल पर बैठ कऽ दुनू सियाबौ, आ से कहै छै धोछियाके तऽ नहि कही कहे कहाँ से देतौ, हमर बाप भाई कतऽ से देतौ, हमरा से लड़ै है। बुढ़िया तऽ गरीब होतै मैं तब ने नहि दै होत, तू मारै छी कोन बुढ़ी ओ पुतहु के? गे तऽ मारबै नहि तऽ की करबै? मारबै नहि आँय, जे गछने तऽ गछलाहा मांगै छै ने, कोनो ओकरा से कर्जा थोड़ी मांगै छै। ओइसे तोरा सधि जेतौ। नहि उपाय छलै, नहि औकात छलै तऽ नहि करतै बियाह। ओकरा चाही कोठा वाला घर, बाबरी वाला बर, आ रुपैआ दैमे काँची लगै है, या तऽ कहै छै हमरा पैसे दऽ दै लए, नहि तऽ मोटरसाइकिले दऽ दै लए। बुझी तोरा बूढ़ में एते शौक हो जे मोटरसाइकिल चढ़ के जाब, आय ऑटो वाला सब जे जाय आबे तऽ ओहि पर नहि जेबही? देखी देखी, आइ गे तू हमरा आगे के जलमल, तू हमरा सिखबै छ, हमरा चढ़बै छ धचिया बोटिया? आइ गे नाइन गो के जाउ छ, हमरा मोटरसाइकिल पर बैठ के जाब कि ऑटो पर जाब बैठ बूढ़ के? छै आ गिर पर भी। आब बूढ़ भेली, हमरा प्लेन पर चढ़े के मन करै है, ट्रेन पर चढ़े के मन करै है, तऽ की हम छोड़ि दू? तऽ बुढ़िया नहि चढ़ू? खरीद लेना ट्रेन आ प्लेन। खरीद हमर बस चलते तऽ खरीदे लेती, लेकिन हमरा बड़ा शौक लगा कि मोटरसाइकिल पर जैती घूमे ला आँय? आ मोटरसाइकिल के 2 गो चक्का है बुढ़िया, आ अगर जे जेबही आ पीछे से पलट जेबही, एते बूढ़ छी, बैठल नहीं होतो तब? गे अखने हम बूढ़ भऽ गेली? अखने बूढ़ भऽ गेली आँय? अखने बूढ़ हो गेली? अखन तऽ क्या बरस हम जीबै जे कोई ठीके नहीं कर। हो तू तऽ ठीके में जीबो करबी। ठीके में करै छै। जो जो। आ हे। आँय? जादे जितने गो अच्छा तितने गो वाला बात बजल कर, बुझली ही? जादे एम्हर ओम्हर में नहीं रह, नहीं दिमाग लगा। तऽ हम कहाँ कुछो कहलियो तोरा, आँय? कहाँ कुछो कहली? सुनै छियो कना? तू जितने टा मारै छी छी ना, तोरा अपना जब बियाह तऽ होतौ तऽ रुपैआ देतौ, जादे रुपैआ गिनतौ तब ने तोरा बियाह होतौ, फ्री में क्या बियाह करतौ आँय? देखी तऽ ओ फ्री में बियाह करे आ नहि करे, अभी तिलक दहेज ओते के लै है? के लै छै? लै वाला लै ने छै, चोरा नुका के लेबे करै छै। चोरा नुका के जकरा जितना जानकारी भऽ जाए तऽ भरि गाँवमे हल्ला भऽ जाए, तरे तरे जले कुर्सी के तर में तखनी बड़ निक लग तऽ टेबुल के जितना तर में। सकता गरीब आदमी उतना ने गुपचुप देतै। गुपचुप कऽ के लै जा, बात बुढ़िया। करे। तू जे बात करी हमरा ससुरसँ जते पर तऽ से चीज किया नहि देलही, आ नहि रहू रुपया तऽ कथी लए तू बात बात कली गे? कथी करी? गाड़ी जे तू गछने छलही तऽ दितही रहे ने। हाँ तोरा 7 बरस में रुपया हेतौ तऽ 7 बरस में दिहे। हमे तऽ गारि मारि सुनै छियै रोज रोज। आँय एहन एक दिन हेतै ने जे चाप चढ़ा कऽ मारि देतै तऽ लैत रहिहे। भागि जेबो हम, हमरा गुस्सा चढ़ेबी तऽ। जेहने माय छलै तेहने बाप तेहने बेटी। ठीक छै रख। गप करै छै हरदम नहिरा। हे कथी भेलै? कनिया कथी लए बुढ़बा से आ बुढ़िया से लड़ाइ करैत रहै छ? हाँ हमरा 4 गो सिंह छै। हाँ। हम सबसे गांव लोग से लड़ै छियै, लड़ै घर में छै, लड़ै झिनबैत छियै, रहै सबसे छै। लड़ै छियै। किया नहि लड़बै? किया नहि लड़बै? आँय ई देखियौ तऽ खपरी। हाँ। बियाह से पहिले की कहलक जे कोठा के घर छै। आँय हमर बेटा 40,000 50,000 के महीना कमाइ छै, इंजीनियर अथी बने वाला छै एकदम से। हाँ। पटना दिल्ली। तोरे टा हाथ आँय? नहि फरकाबा आबै वएह छै, ने कहै हमरो हाथ फरकाबा तऽ फरकाबा आबै छै तऽ कहतै अहाँ मारे या लए ना, एलहुँ ना, करऽ अहाँ मारे आबै लए छै। एलहुँ हन हमरा? अहाँ मारे लए एलहुँ पाटी धक्का? कथी लए मारे लए अबऽ तोरा? तोहर बाप के नहि रह रंग नहि रह दै के तऽ गछलक कथी लए? किया देतै? हमरो आरके किया बुझल देतै? गाड़ी गछल रहै नहि देलकै। किया देतै? हमरो बाप ई सोचने किया रहै जे देतै? हमर जमे एते कमाइ छै तऽ हमरा बेटीके सुख हेतै, लेकिन एहिठाम एलियै तऽ बे दिल्लीमे ठेला चलबै छै 10,000 के महीना पर। अरे बेटा छै ओकर कतौ कमबै छै? कतौ ठेले तऽ कमबै फेर कमबै हँ छै तऽ कोनो बेटा ओकर कर्जा छै। नहि खरीदै छै जे सुगा बेटे टा मुटेरो करतै। भाला सुगा हँ तऽ मुटेरो कोइ बात भाला। नहि, नहि देतै हमर बाप। नहि देतै। जकरा जे उखाड़े के छै हमर उखाड़ो। पुतोह रहती ने हाँ। तऽ हम मारि देने रहिती। ए, नहि देतियो निकालि देने ओहने तू मारि। पुतोह हेतै हम मारि देबै। हम जे अहाँके पुतोह रहिती रहए ने तखन तक जेल के हवा खिया देने रहिती सब। जेल के हवा खिया देने रहिती। नहि रौ गान मार रख तऽ कथी लए बाप कोनो गछलको? बेटी बेटी वाला ना कोनो बेटा वाला के गछलको तऽ कर्जा कहि नहि दै खैत लए। रहै छै। वएह ने किया गछलको दिअ पड़तौ आ नहि देबही जी में तारू सटले रहतै। जी में सटले गाड़ी लै छै घोर। जा बेटी बाले आरो करे के कोठना मुंह बाबना रहो जे हाँ कते तऽ हमरा हेतै गो घेग छै लटकल, एते लगै छै, गछ लगै छै लटकल। घेग छै लटकल। हाँ। हम हिन्ना हिन्ना के चलै छियै, हिन्ना हिन्ना के चलै छियै। तें दुआरे हमर बाप लऽ कऽ भेल फिरे छलै हमरा जे हमरा पूछै बेटी छलौ लऽ कऽ कोइ ने पूछै। तऽ बाप गबलको कते हाँ, गछबै कते उपकार केलकै हमरा। आ दैत कला गाड़ि काटि लेलकै। काटि नहि लेतै बेटा वाला आब तऽ के। हेतै गो नहि दिअ देबै किछो जे देलकै से हमरा देलकै। घर में रहती तऽ हम अखनी हाँ, कथी? तोरा खड़का देने रहती। अच्छा चलू ने, निकाल देने रहिती। हम ओहन पुतहु नहि छियै एहन खड़काबै पुतहु वाली के नहि तऽ एहन के खड़का देबै जे हमेशा हमेशा के लेल छुट्टी कऽ नहि देबै। पूछै छलौ कोइ तऽ हाँ। मुन कऽ गछि लेलको नहि पूछै देलको छलौ तऽ अहाँके घर में गेली, अहाँके घर में गेली हमरा अइले, अहाँ उठल गेल हमरा हमरा से मुँह नहि लगाबऽ। हाँ? खबरदार चल जाओ अंगना से। आँखि केना गुड़ार होइया आँखि लोक ना गुड़ार। कार कौआ जकाँ बोली हाँ। छै टाइ टाइ छै। हाँ रहते नहि तऽ की यहाँ पर कार कौआ अहाँ जकाँ पर, टाइ अपना टाइ घर में। मारै छै। टाइ, हमरा टाइ। से मुँह नहि लगबऽ। किया नहि लगल? अहाँ समाधिया भऽ कऽ एलियै लड़ै लए। नहि गछ लगा तऽ केना देलकै? हाँ? अहाँ के छी हमरा घर के मालिकाइन? अहाँ के हाँ? छी हमरा घर के गिरथाइन? हाँ? गिरथाइन। देतै नहि देतै हमर बाप जानते, हमर सास ससुर जानते। सास ससुर नहि देतै। सास ससुर नहि से देतै, ढह जे बाजार कहना है से करू गो, जाउ। ढह बाजा। ढह बाजा। घिना के ई राखि देलकै। कहि ने बाप के गछली माय के कहि ने देतौ। किया देतै? नहि देतै। कोनो एकर कर्जा नहि खैने छै हमर माय बाप। लोक के बेटा बाले छै गछ लै छै नहि, देबे ने बेटी करै छै, बाले छोड़ि देतै। बेटी बेटा वाला बाले। छोड़ि देतै। से एते लोक जान मेलकै पोसलकै पाललकै एते से अथी छी। जकर बाप ने देला हारी डाली तकरा बेटी के गाल बड़ भार कहलकै जा रहतै ने। आबै छै पंचायती में बोलै नहि छै, भेजने हेतै सिखा पढ़ा कऽ। एकरा की बुझाइ छै जे लड़बै झगड़बै एना कऽ घिनेबै तकर बाप गाड़ी देतै। ए सपना अइते रहत के जलमल धिया पुता सब हमरा सिखाबै है। कतऽ गेल छली? तोरे अंगना गेल छलियो। हमरा अंगना? हाँ। कथी ले? बाप रे बाप की कहबो की हमरा तऽ एने, बीख से हमरा तऽ मातल छी। की भेलै? चलै की छलियै हम अपना बीख से अंगना गेलियै तोहर पुतोह कारे कौआ जकाँ हमरा पर फायर भए गेलै। हमर पुतोह? हाँ। हम कहलियै की कनिया है बुढ़िया के कथी लड़ाइ करै छै, बुढ़बा से ढह बाजार लै छै घिनबै छै। हाँ। कहै छै झोपड़ी घरमे हमरा बापके ठकि फुसि कऽ 2.5 लाख टका लए लेलक आ तब मोटरसाइकिल मांगै छै, ओही दुआरे होइ छै। बुझियौ हैं? तब अहाँके गारि पड़ल। तऽ कहलियै तोरा बापके गाड़िमे रग नहि रहौ तऽ गछलकौ कथी लए 10 गोरा? सही बात कहलियै, तऽ जब नहि दिअ औकात पड़तौ। छलै, नहि उपाय छलै तऽ नहि गछतै। नहि दैतौ। हमरो से झगड़ा करै है, हमरा नहि देखै छै, हमरा घर वाला के एहन देखै के लए चाहैया। हमरा फटकार ल भरि गाममे कोइ ने हमरा एहन के फटकार न रह। आ हमरा अंगना के गिरहतनी मालकान बुझियौ। बाप रे बाप बोली तऽ टह टह कारे कौआ जकाँ टह टह मारै। छैयो करकिया करलो ठीक हाँ। ना खपरी के हम पेड़। कहलियै हमर बेटा कते गोर है, जे ने हम गोर छी ते ने हमर बेटा गोर छला, केहन करकिया कर कहलियै हमरा अंगना में तू हमर पुतोह रहती तऽ हम खड़के के निकालि देने रहितौ, तऽ मारि देने रहितियौ। बाप कहै रे छै, जा हमरा अंगना से। हम तोरे अंगना चल, हमर अंगना छै हमर। अच्छा। से कहै छलै। अच्छा ठीक है, तोरा अहाँ केना घबराउ तोरा नहि। अंगना जाइ छलियै हरदम? धोछिया के बढ़िया से इलाज करबै, बढ़िया से ओकरा ठीक हमरा करबै। दए केना रेड़ी छोड़बै आबै ने छै। धोछी कऽ। मुँहे लगल जवाब दै छल, मुँहे लगल जवाब दै अच्छा छल। जाइ छियै ने? लेकिन खाउ कर रेड़ी एलहुँ हम। रेड़ियली ने? हाँ। अच्छा। रे तोरा अब बाप हम अंगना ओकरा छौ। बढ़िया से रेड़बै, बढ़िया से बाप रे टघरे ओकरा बाप। रोक के नहि टघरेली एकटा धोछी बात कऽ। बजै छलियै, हमरा चारिटा बात कहै छल अंगनामे। है कन केहन खानदान के केहन घर के, तब ने देखै छियै नहि नैरा में बास होय भऽ गेल दौड़ दौड़ सो ससुर। कहलियै नहि पुछलक हाँ। तऽ एते बाप गछि लेलको दैत कला दैत गानि में कला, हाँ। रगे न रहो। सही बात की रे कहली। कहा? भने तऽ कहली। की की ने कहलियै हम, की की ने लाज तऽ चाहै लगेलियै। छै केनाहितो छोड़ि कऽ चलि जाय कि ताकि तऽ- एकरा से हमरा छुटकारा भेट आ देखै मे बेटा के हम नीको दोसर नहि। बियाह कऽ ली धूमधाम से। ए, बीख नहि लहरतै कहै झोपड़ी घर बोले। झोपड़िए ओ घर झोपड़ी है। ने बाप के भेटै छलो तऽ- तब एहि घर में आनि कऽ हमरा लिए उहे महल है। हाँ। बेटा के जिंदगी सब समांग रहतै तऽ कमेतै ओते महल बनि जेतै, कोठा के एहन घर कहलियै, बनि हमरा जेतै। घर में रहती ने तऽ- तोरा हम देखा देतियो। बाप कहै छै जा हमरा अंगना से। ठीक छै जा। जाइ छै कनि जाइ छै खेत धोछी के बढ़िया से रख के हाँ, टघरेबै। लेकिन हमरा बड़ बात कहलक। ए कतऽ छ हे कनिया? कथी छियै? बाहर निकल। की भेलै? की भेलै से कहऽ पड़तै? हैं कहऽ पड़तै बार बार? की भेल? माय सब बात नहि करै छक, बाप सब बात नहि करै छक? हैं थुथुर छै, थुथुर छै ई सब। तोरा कारण हम बेटासँ जे छै बात सुनै छी। हैं बेटाके मन छलै दोसर ठाम बियाह करै लए। हैं कऽ दियौ बेटाके बियाह, ठीक ने? आ 4 चक्का लेब, 2 चक्का के पूछै छै? दोसरा बियाह कऽ दियौ बेटाके। है केहन ठीक ने? जनानी छ? हैं तोरा ने लाज होइ छ जे बेटी पुतोह है, के हाथे बात बेसी लाज लाज के लाज लाठी हुराइत के मारि देब हमरा हम। हमरा हुराट कन, हुराट के देखन, हुराट के देखन। मंगनी में नहि आयल छै, दहेज लऽ के आयल छै, फाड़ि देबऽ कपार की मंडल करबही? सीधे। कपार फाड़ि फाड़ि देबऽ देबही? सीधे। हैं? समझ गेल? बड़ तोरा सबके हम देखै छियौ, जेन्ने तेन्ने जेन्ने तेन्ने जखन तखन दुनू प्राणी तऽ गारि मारि दैते रहै छै, ऊपर से समाधिया सबके भेजै छै हमरा संगे लड़ै लए। है, आँय? तऽ जेहन केने छहक सएह ने हेतऽ। जेहन आँय? जेना केकरो केने घरमे छह कथी तोरा बा गाड़ीमे भीख बुझल मंगा। यऽ, आँय? आँय? केकरो ठाम हमर बाप मांगे लए गेलै हन, ओंघरा लए गेलै हन। कथी फेर खबर है, कर, भीख तऽ मंगा ओंघरा रहल। ओंघरा भीख लए- मंगे तऽ है, तू छह। है, भीख मंगे है, तऽ तू हम छह, कथी जे के भीख हेना के मंगा? पसारने छह, है, जा और लाबा, बेटा और लाबा। जनमेने छलियै, बेटा। बेटा। बेटा के बेचै लए आँय? जनमेने छलहो, बेचै लए जनमेने छलहो बेटा है, के। सब आँय? बेचै छै, सब सब बेचै छै। बेचै छै। है? तब पहिले बेटा के पीठ पर के साटि दितो रहे लिख क। हाँ, एक करोड़ के हमर साटल बेटा छलै के तोहर बाप एला सटलाहा देखलक आ कहलक अते नहि सटलाहा देबै, देखलक। अते देबै। एते देबै तऽ बेचलो कले, बेचलो भिख कले। मंगा परिवार के कहलकै भिख मंगा जे तो छौ, हाँ, भिख मंगा तोहर नहि बाप औ छौ, भिख नहि मंगा औ तोहर कैत दादा छलौ छौ। बाप के हमरा पैर पकड़ि देतौ। पैर नहि औ पकड़ि कैत छलौ तोहर बाप के जखन पैर पकड़ि तोहर देतौ। जखन सड़ल हाँ, हुआ रे। आ कि माँ आँय? ए सड़ल हुआ के मुँह में हम गंगा मुड़ाइ के देब हम। सोच कर दबा हाँ। सेहो की केना भेलै? भेलै की? देखो दबाई आब। मोह पता मुंह देखै छै माँ ने धोतिया के झोटा पकड़ के हमर। भूल जाके पुतौ छै, हाँ। भूल जाके पुतौ हाँ, छै, हमर सब दिन के भूल बढ़िया से जाके पकड़ के हमर हमरा सड़ल कहैया। धोछी के मार। धोछी गांव भर के लोग सब आबै छै तो ओकरा घर पर भी घर घर गांव भर के लोग सब के दही। ए, धोती के मार, मार धोती के, मार धोती के मार। देखे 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 हमरा सेक के मारे छै, करो त सेक के मारे छै, सेक के बूढ़ तोरा हमरा सब एते साल छै। ताव ने ताव ने ताव ने रहतै, ताव ने रहतौ। सरका देबै धोती हम, सरका देबै तोरा हम। बाप रे बाप, देख देख देखै छी, देखै छी, देखै छी, मारि देलकै हमरा से के मारि देलकै गे। भूल जेबो जे ससुर छी। गे सैया डाही बेटवा डाही के बेटी गे, गे सैया डाही बेटवा डाही के बेटी। बाप रे बाप। हे, छोरा के फोन कर। हाँ, कर। छोरा के रे फोन बो कर। हम पर फोन किया करबै? हाय। छोरा परदेश में ओकरा करा टेंशन देबै? टेंशन। चल गांव समाज के लोग के बैठाबै छियै, सबके बैठा। कहै छै कि धोचिया हमरा साथे एना ना करै। बैठा, हमहूँ यहाँ थाना बैठा। के फोन लगाबै छी। हमहूँ थाना के बैठा। फोन करै छियै। हमहूँ थाना के आ फोन तकर करै बाद छियै, देखियौ दहेज ओकरा के की करै खातिर छै। हमरा घर में आगि लगबै छै आ देखियौ केना आगि आगि लगबै छै। चल। गै, चल गे बेटा तऽ कए बेर कहलकै जे हमरा बहू के भेज दिया, हाँ हम ठेला चलेबै, ओ पाछू से खेलतै। हाँ। हाँ भारी सामान रहै छै ना। करेज पर हाँ। लात धो देबो आ सब हार के एके बेर मार मार। अरे खसुआ। हम जेबो घर से कमाइ ले। चल तू ना जबही तऽ हम जाइ छियौ। गे हैग कर देतौ तोहर जाइ बाप। छियौ। हाँ मुइत कर देतौ तोहर बाप। जाइ छियौ हाँ, हम। नहि देतौ। ई सटल रहतौ आँय? तारू में। पलान खींच लेबो। केन खींच के हाँ फांसरी लगा अरे देबो। खसुआ रह तू, खींच के रह तू, हम जाइ छियै गाँव गए। समाज के 5 गो पंच के बजेने आबै छी। नहि। तब एकरा थूक धरेबै आइ दस धोतिया गो के के। बजेने नहि, हमहूँ चलै हाँ, छियौ। चल। सौंसे हाँ, चल। गाँव हमरा के साथ। हाँ, बजेने आ नहि देतौ तोहर बाप, देतौ तऽ छुलका ले, देतौ तऽ भगले के ये ससुर गए। ससुर जकाँ। की लगै छै आँय? तोरा की लगै छै जाइ छु पंच के बजा कनी रे जो ने। पंच के बजा जो ने कनी रे बाजार पर। हाँ।